कारी कारी देहिया कजरी गे सिंह छौ घुरमल गे, गे कजरी गे सिंह छौ घुरमल गे, आ कजरी गे चोरै ना तू भरि पेट मालिक तोहर देतौ गारी गे, गे कजरी गे चोरै ना तू भरि पेट मालिक तोहर देतौ गारी गे। गे कजरी हमरो ने बात सुनबहे, तू भरि पेट जे नहीं चढ़बे तो तोरा तो बात कहबे करतो, ऊपर से हमरो गारि पड़त, ताहि दुआरे तू भरि पेट चढ़ ले, बुझले? तब नहीं तू बात सुनबे नहीं हम सुनब, बुझाय अभी नहीं चढ़ते। चल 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 चल, बुझ गेलू, तोहर पेट भरि गेलू, अब चल। हाँ चल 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 चल, ओ चल ना सीधा बका, केनी तू जाय छे, चल चल। क्या सोच के गए थे परदेश, 3 महीना में कांड कर दिया है। अब जाएंगे तो के पूरा देह के खड़ला हम उतार देंगे। अब बुझा रहा है क्या है, डरे न हो रहा है तब पता चले, तब मजबूरी में हमको आने पड़ता है, मजबूरी में। इन्हें हम नहीं बुझते, नहीं करता कांड तो भाई हम कथी ला आते हैं। कौन लोग जाता है भाई के कमाने के लिए में, और ये बुझता है भाई के ऊपरे में अनलेवा है, जे कमाता है तकरा पता चलता है क्या है। और ये अपना कांड करने में लग गया, यह जरिया में अपना लगा था। हम ने विश्वास करते थे भाई को वैसे होगा ये हमको कन्या, अब बजा बजा के अपना महंगाई कर रहा है अपना। कितना अच्छा लग रहा है साली जी यहाँ पे, हमको तो मन बहुत लग रहा है, मन ही नहीं करता है कि यहाँ से हम अपने गांव जाएं, नहीं मन करता है, मन करता है यहीं पे रहे। लेकिन जीजा जी एतेक दिन से अहाँ ओतऽ रहि रहल छियै और ओहो एना अपना दुनू को एक साथ रहै छी, ई बात जे हमर घरवला के अगर पता चलथिन तऽ हुनका कते बुरा लगतै। देखिए साली जी क्या बुरा लगेगा, क्या लगेगा, वो अभी हेबे नहीं है। आ सारू भाई को नहीं तो के फोन करके कहेगा, हाँ के कहेगा, कोई कहेगा अपना दोनों गोरा यहाँ पे है तो, हाँ आ वो नहीं तो में हम जाएंगे यहाँ से फिर अपने गांव, तो आपका दीदी कैसा है वो तो समझबे करते हैं, हाँ? झगड़ा कर लेगा हमसे, फिर टंट कर लेगा तो हमको नीके नहीं लगेगा, मने नहीं लगेगा। और नहीं तो आपको घर वाला नहीं है तो आपको नहीं मन लगता होगा, नहीं नहीं लगता है। बात तो सही छे, लेकिन फिर भी एक साथ एना रहना है। अरे कुछ नहीं गड़बड़ होगा, कुछ नहीं गड़बड़ बा-, अरे हम पे से छोड़ दीजिए, समझे कि नहीं? हम जहाँ पे हैं तहाँ पे कोनो गड़बड़ नहीं होगा, समझे कि नहीं? कहाँ छियै? जा, छेबो नहि करै अङ्गनामे, कोनो घरमे नहि देखै छी। कहाँ छियै? अरे तुरी बाई के छियै से नहि कहे, सरिया के एकदम पैर पर पैर दके तोरे के छै रे? रे इएह सब होइ छै। गिमे गिमे। हैं? अहाँ ई के छियै? अहाँ तऽ बाहर में छलियै, अहाँ केना आबि गेलियै? केना आबि गेलियै? के छै ई? ई के छै मर्दबा? हैं? उ अरे बा सारू प्रणाम। अलहुआ प्रणाम साफ करै छी। हैं? की आलू हन तो? हैं? सारू की बताऊ अहाँ? बतबै ला के छी, अपना बाप के छोड़ के हमरा पर लगा छियौ। अरे हैं? हम खुशी से नहीं एलहुँ, दुखी से एलहुँ, दुख के मारल छी हम अपने। दुनिया अहाँ दुख के मारल छी, किया ना आलू? सरकार बड़े विपत में नहीं सर कुटुम काम दे यौ। अन्ना दै छै, जेना ना के बुझै छै परिवारे छै यौ, तेना पे जागे हो छै। अरे छोट साइर छलै तऽ कनि पकड़े लेलियै तऽ कोन बड़का बात भेलै। पकड़ि लेलियै तऽ बहुते खराब बात कहलियै। अहाँ लग हम चलि जाता है परिवार तऽ की सोचबै अहाँ? अहाँके हमर परिवार जे साउस भेल ओ नहि तो जा नहि सकै। कहै छलियै अहाँके, कहै छलियै अगर हमर मर्द आबू तऽ की होतै, आब झेलू। चल, झेलू। हम बाहर में चलू, हमरा प्रॉब्लम किया देलू? आँय? यौ सरकार की बताउ अहाँके हम? हमरा की बताउ अहाँ बच्चा अन्याय करै छियै हमरा परिवार में जाके अरे कोन अन्याय केलहुँ हम तऽ दुख के मारा लेलहुँ सरकार बहुत से झगड़ा भेल ताहि के कारण हम एलहुँ ना हमरा झगड़ा होइ छै बहु में तो हम कहाँ जाइ छियै दोसर लग अरे यहाँ वाला बात आ हमर वाला बात अलग है कथी अलग छै यौ? कथी अलग छै यौ? की बुझै छियै यौ? देखू सारू हे बड़का बड़की भऽ जेत फेर हमरा अहाँ भऽ जेत। झगड़ा फँसि जेत अखन ते। हमरा नहि डर होइए कथी करबै झगड़ा की नहि कऽ लेबै अहाँ पर पंचायती हम एलियै तऽ बैसै। करबै। अहाँ पर पंचायती पंचायती कथी बैसै। कथी बैसबै आँय? काम करै तखन से छै हमरा से। पेटने छी अहाँ तू बेतब ने पचिया के ना के धरना अरे साइड छलै तऽ हम साइड के नहि पजेबै तऽ अहाँ पजेबै कथी? अहाँ पजेबै के हमर छै के अहाँके छै दुनिया छै रिश्ता में ओहिसँ ने बस छै फेर देखू तऽ रिश्ता हम तोड़ लेब हम अखन जे तोड़ लिअ। रिश्ता के बात करब तऽ तोड़ लिअ। ई कोन रिश्ता अहाँ निभै छी एना नहि तोड़ लिअ रिश्ता एना नहि हमरा कोन नहि चीज चाही रिश्ता अहाँसँ है रिश्ता। आगे तकर बाद ओ नहीं नहीं खिसियाओ हमर जीजाजी छथुन अहाँके सारू अहाँ एक बार हटि के रहू हमरा से देखू सारू भाता सागी अहाँ सब बाहर लायब हम नौता पियानी सबटा तोड़ लायब आ फेर हम अहाँके दरवाजा पर नहीं आयब जाउ। नहीं टोपी नहीं आयब हाँ। हर साली जी हमरा छोड़ा हाँ, नहीं आयब। जीजाजी जाउ, छोड़ा भागू। लाओ। जीजाजी नहीं नहीं हम खिसियाओ नहीं- यौ नहीं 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 खिसियाओ आपका सारू ये अहाँके की अहाँ झगड़ा दुनिया करै से छी? हमरा क्लास से नहीं रिश्ता हम हमरा अपना क्लास- बेटा के मूड़न करबै तऽ सारू के नहीं देबै नौत नहीं दे जाउ, हम नहीं दे हम नहीं बचाबा एहन भाई के लफुआ के हम नहीं राखै छियै यौ ये हमरा जाउ। छोड़ा लाओ। हम चलि जायब अखन अहाँ खिसियाओ ने नहीं शांत रहू ने जाउ किया ने लिअ जल्दी जाउ नहीं हमरा तखन से ई हमरा उल्लू दुःख तखन से अहाँके हम की ने कऽ दी तू खानो में केस कऽ देबियौ हम कुत्ता बिलाइ तऽ कुत्ता नहि छै की छियौ कथी यौ की पैसले कुत्ता जेतै एक कुत्ता तऽ बहु जेतै। के हम अपने मारल छी दुख से मारल छी तऽ दोसरो के चाल छियै मारै लए आ ऊपर से अहूँ सब हमरा उल्लू दुतू बनेने रहब उल्लू दुतू यो देखियौ ने की ने कहब अहाँके हाँ जीजाजी छोड़ै छी कि नहि का छोड़ू जा रहल छी एहिके बाद जाय ना, जाओ। निकल नहि मारब हमरा जीजाजी फोन कऽ के बजा बजा के गप करब फोन कऽ कऽ के साली आखिरी मिलल आबै छी मिलिया। आबै लम हो यौ सारू कम की से बुझै कम छी? आखिरियो मिलल हाँ? मिले दिए यौ यौ जीजाजी यौ जीजाजी यौ चलू साली जी रहने जाओ जाओ साली जी जीजाजी यौ जाओ जीजाजी सही में लोग सब कहलकै हन दुखक हारल आ बहुआ के मारल कोई नहि मेट सकै कोई नहि सोचलहुँ बहुत से मारि केलहुँ सारि नंग जाइ छी 10 दिन रहब आ लेकिन सारि नंग की रहब सारूके केना नहि केना पता चलि गेलै एलै नहि एलै आ हो हल्ला कऽ देलकै बुझियौ एते बड़का बात भऽ गेलै जा रहल छी ताहि दुआरे अपने बहु अपने घरपर आउ बहुएवला मारि खायब।